से नहि चिन्है है, चिन्हबै तऽ आइ ने काल्हि पाइ देबे करबै। जाइ छियै दोकानमे लऽ लेबै सामान। की कहू, पैसाके दिक्कत सबके, आइ तऽ लाखे तऽ काल्हि खाखे ओते रहै छै। ताहि लऽ कऽ हम कहै छी, कहबै जेना ने तेना हमरा दऽ दिअ राशनके दोकान सामान, हम पैसा देबे करब अहाँके। कहितो लाज होइए, कैले कि एकर दोकान बहुते दिनसँ हम छोड़ि देने छियै। आ कथी कहियै हम, खैर नहि कहबै तऽ नहि चलतै, कहऽ तऽ पड़बे करतै। कहली कि हमरा कुछ राशनके सामान लैके छै। अरे भाभी जी प्रणाम। हाँ, प्रणाम। हाँ कहियो बहुत दिन के बाद हमरा दुकान पर एलियै अहाँ। हाँ, बहुत दिन के बाद हम एलियै। लगै छै कनि परेशानी छै अहाँ। परेशानी तऽ छै, लेकिन की परेशानी तऽ कहू ने हमरा भाभी जी, कहू ने। अब तऽ हमरा दुकान एना यहाँ छोड़ि देलियै, पहले तऽ रहै छल कि अहाँ हमरा सामान हमरा दुकान पर सब कुछ लै छल, लेकिन अब नहि लै छियै। अब ई बात है ना, आब कनि लोग के जाइ है दोकान दौरी, आब तऽ घरे बैसल लोग मंगा ले है सब चीज, लेकिन कुछ मजबूरी भऽ जाइ है ना तऽ दोकान पर आबऽ पड़ै छै। इएह तऽ बात है, अहाँ के लग जे बाबूजी के पैसा होइ है ना तऽ अहाँ सब ऑनलाइन शॉपिंग करऽ, लेकिन हम सब जे लोकल दोकान वाला छै ना से अहें और लग हमरा आरके दोकान चले, बुझलियै? अहाँ आर लग पैसा जे भऽ जाइ ने तऽ अहाँ सब रङ्गके राशन तक अहाँ सब मङ्गबऽ लगै छै। पहिले तऽ लोक देखै छै लत्ते कपड़ा मङ्गबै छलै ऑनलाइन, लेकिन अब लोग राशन पानी हर बिस्कुट चाय सब कुछ आब ओहि सब मङ्गबऽ लगलै तऽ आँय। हँ से तऽ छै, लेकिन बुझै छै ओ सब पैसा रहै छै ने से ऑनलाइन कऽ लै छै, आ जकरा पैसा नहि रहै छै तऽ दोकान पर फिर तऽ अबैए पड़ै छै। ओ बात तऽ हम बुझै छी भाभीजी, लेकिन बुझलियै हमरा आरके जे है ने दोकान एहि लऽ कऽ चलै कि आइ हमरा लग दोकान पर एबै ने सब दिन तऽ एक दिन हम आओर नगदियो देब, एक दिन उधारियो दऽ देब, बुझलियै? लेकिन ऑनलाइन वाला भाभीजी अहाँके कभी उधारी देत नहि देत? कभी नहि दै छै। आब तऽ पहिने तऽ देबो करै छलै तऽ घर पाबि कऽ पैसा दै छलियै, आब तऽ ई होइ छै जहाँ ऑनलाइन के बटन टिपै छै कि पहिने पैसा मंगै छै तब ऑनलाइन होइ छै। पहिले पैसा कटाउ फेर सामान अहाँके ऑर्डर होइ छै, बुझलियै? लेकिन अहाँ सब कभी भूलि गेलियै कि हमरा ई सब लोकल दोकान हम किया खोलने छियै? लोकल दोकान कि हमरा पर अहाँ सब बनि कऽ रहबै तऽ कल आर अहाँके मर आ मेहमान कोनो जे एतै तऽ हमही आओर अहाँके साथ देबै। जब पैसा नहियो रहतै तऽ सामान अहाँके टाइम पर हम दऽ देबै, बुझलियै? लेकिन ऑनलाइन वाला चीज अहाँके भाभीजी कभी नहि देत ई चीज, बुझलियै? से तऽ नहि देतै, सही बात है। ताहि लऽ कऽ कहली कि हमरा कुछ बहुते दिक्कत छै अभी। अब यहाँ भैया के छै ने से अभी काम छुटि गेलै 6 महीना लऽ कऽ, अभी पैसा कौड़ीके बड़ दिक्कत है। ताहि लऽ कऽ हम कहली कि 1500 के हमरा उधारी सामान दऽ दिअ, जैसे अहाँ भैयाके काम लगतै ने ऐसे अहाँके पैसा हम अहाँके दऽ देब। देखियौ भाभी, कुछ कहब तऽ बुरा लगत अहाँके बात, तैयो लेकिन कहि दै छी, बुरा नहि मानब, ताहि लऽ कऽ अहाँ सब जब है ने तऽ अहेँ आओर एक साल पहले हमरा से की नहि लऽ जाइ छलियै, सब कुछ लऽ जाइ छलै, टाइमसँ दै छलै, टाइमसँ हमरो पैसा अहाँ दऽ जाइ छलियै, आँय कभी अहाँके अथी नहि रहै। लेकिन जबसँ अहाँ सब ऑनलाइन करऽ लगलियै ने तऽ हमरा आरके भूलि गेलियै साफे कऽ, आँय अभी तऽ इएह तऽ हम सोचै छी कि भाभी एते दिनके बाद हमरा दोकानपर किया दर्शन देलकै गऽ, आँय? अच्छा ओहि लए नहि टेंशन लू भाभी, बात हमरा बुरा नहि लगे, अहाँके जे सामान मांगू से देब, अहाँ भले 2 दिन 10 दिन हमरा लेटे पाइ देबै चलतै, भैयाके जब नौकरी मिल जेतै तब हमरा पैसा ले, लेकिन आइसँ ध्यान रखू कि ऑनलाइन कभी शॉपिंग अहाँ सब नहि करू, बुझलियै? भैयाके अगर कामो जे लागि जेतै यदि तऽ हम कहियो नहि ई सब ऑनलाइन तऽ ऑनलाइन नहि मंगेबै, कैला कि आइ पैसा है तऽ हम ऑनलाइन मंगा लेबै, आ काल्हि जे नहि पैसा रहतै इएह दोकान वाला से उधारी पुधारी लै लए आबै कि ना। सएह बात ध्यान रखबै, हमहूँ आओर अहेँ लऽ कऽ छी, अहाँ हमरे लऽ कऽ छी, अहाँके गौर बुरा समय एतै ने भाभीजी तऽ हम ये दोकान वाला के अहाँके खराब भऽ जेबै कोनो सामान दै लए, बुझलियै? तऽ व्यवहार बना कऽ चलाउ आ हमरा आरके दोकान चलऽ दियौ। अहाँ कथी कथी के लिए सामान कहू तऽ भाभी? 1 किलो तेल दऽ दिअ। हाँ। आ एगो सरफ दऽ दिअ आधा किलो वाला। अहाँ जे है ने सब कुछ अहाँ लग मिलतै, बुझलियै? लेकिन हमरा दोकान से अहाँ बनल रहू, बुझलियै? अहाँ सब ऑनलाइन नहि भटकू कभी। प्याज 2 गो पुड़िया हल्दी के दऽ दिअ। हाँ, मिरचाइयो के दऽ दिअ। लू ना, 4टा हटा ले रखू। और हल्दी के कहलियै ना? हल्दी के दऽ दिअ आ 2 गो सलाइ दऽ दिअ। और 4 गो डिब्बा बिस्कुट दऽ दिअ आ 4 गो साबुन दऽ दिअ। सब बुझलियै? जैसे अहाँके भैया पैसा भेजते ने जैसे अहाँके हम तुरंते दऽ देब, लेकिन अहाँ डायरी पर लिख के रखने रहब। अरे कोई नहीं भाभी दै नहीं छाली, कुछ दिन से अहाँ सब भटक गेलै ऑनलाइन के पीछे भागऽ लगलै, बुझलियै? ऑनलाइन अहाँके सपोर्ट नहि करत जे हम आओर करब। एगो बर्तन में जिला बन। और बोलू भाभी, और कुछ चाहिए अहाँके? कपड़ा वाला दऽ दिअ। और डॉव शैम्पू दऽ दिअ 10 रुपया के। 10 वहाँ जे है ने 10 रुपया के अहाँके शैम्पू भऽ गेल। और दै छै और जोड़ि लिअ, कते काल जे घटतै ने तऽ अहाँ सब लऽ जायब हम फेर। अच्छा हमसे जोड़ि लै छियै आ से अहाँके हम दऽ लै छी। आइ भाभी जी अब तऽ अहाँके एहसास भऽ गेल हैत कि ऑनलाइन वाला अहाँके अब ई सब दैत नहि दै है, बुझलियै? ओ जीरो मरीच के दऽ दिअ 5 रुपया। अच्छा दऽ दै छी, पुराना हिसाब कऽ लै छी अहाँके। ताहि लऽ कऽ अहाँके एक सरसो भऽ गेल तेल, अहाँके बिस्कुट भऽ गेल, साबुन भऽ गेल, 2 गो सलाइ भऽ गेल आ 4 गो बिस्कुट भऽ गेल, 1 सरफ भऽ गेल आ 2 गो हल्दी पैकेट भऽ गेल। चलू ठीक है बस, अहाँ टेंशन नहीं लेब, हमर पैसा आबिते जाइत रहतै। भाईजी के नौकरी लागि जेतै तऽ हमरा अहाँ कहि देब आ 150 अहाँ पैसा हमरा लौटा देब। कोई दिक्कत नहीं। बहुत बहुत धन्यवाद। कते पैसा भेल? अब जाउ ने पैसा हम लिख देली ग, ओना अहाँके माल 2000 के भऽ गेल, बुझलियै? अच्छा 2000 के भऽ गेल। महगाइ है ने भाभी, नहीं बुझलियै, लेकिन हमरा लगतै ने अहाँ छूटो भऽ जायत, एहि नहि दिक्कत है। हमर ओ नहि छै कि हम चढ़ाइएके लेबै, अपना लग मोल जोल भऽ कऽ सामान भऽ जायत। तऽ एहि लऽ कऽ कहली दर्शको भाईके अहाँ कहि दियौ। चलू अहाँके बहुत बहुत धन्यवाद। और देखियौ कोई उधारी दैता नहि दैते कोई उधारी, बुझलियै? सएह कहै छै। तऽ अहूँ सब ध्यान रखू, की देखै छियै दर्शक बाबू आँय, अहूँ सब आइ जे है ने ऑनलाइनके शॉपिंगमे बंद करू। आ देखियौ भाभीजीके जे हालत भऽ गेलै, ताहि लऽ कऽ अहूँ आरके एहन हालत नहि भऽ जाओ कि ऑनलाइन शॉपिंग करिते करितेमे आइ अहाँके घरके राशन बंद भऽ जाए। तऽ कभी ने कभी सबके घरमे खर्चा बर्चाके दिक्कत भऽ जाए। ऑनलाइन शॉपिंग नहि करू, जैसे अहाँ लोकल दोकान सामान खरीद कर लैयौ ताकि हमरो दोकान चले, अहूँके घर द्वार चले। अच्छा ठीक, हम चलै। ठीक है भाभी, जाओ। अच्छा ठीक।